सबके हम अभिनन्दन करैत छी। एतऽ उपस्थित जते गणमान्य व्यक्ति सब छी, हम सबके दीपा मिश्रा प्रणाम करै छी। आइके दिन हमरा लए आसान नहि होइए बितेनाइ। एहिसँ 2 वर्ष पहिने हमर माँ आइके दिन हमरा सबके छोड़िके गेल रहथि। लोकके जखन दुःख होइ छै तऽ लोक चाहै छै जे असगरे रही, लेकिन हमरा होइए जखन हमरा दुःख होइए तऽ हमरा होइए हमरा सङ्गे लोक रहए, आ ई आयोजन हम तैँ करै छी। एहिसँ होइए हमरा बुझाइए जे नहि कतहु लग पासमे माँ छथि। आओर एकर आयोजनमे हमसब 3 महीनासँ पहिनेसँ लगै छी, कियाकि माँके नामसँ एकटा स्मृति सम्मान पुरस्कार सेहो हमसब शुरू केलहुँ, तऽ हमसब ओहिमे व्यस्त भऽ जाइ छी। हमर पिता व्यस्त भऽ जाइ छथि। ओकर करैके पाछू हमर मुख्य कारण ई छलै जे माँ चाहै छलखिन जे मैथिली ओ अपनो लिखै छली, लेकिन खुजिके नहि लिखै छलै। पहिने स्त्री सब जे लिखै छलै, माँ सब नुका चोराके लिखै, खुजिके नहि लिखै। छपा नहि सकलकै कहियो, जे लिखेलै से लिखले रहि गेलै। अलग तरहके समाज छलै। बदलाव भऽ रहल छै, लेकिन तैयो कम भेलै हँ, लेकिन भऽ रहल छै। लेकिन पहिने एना नहि छलै। जे समयके माँ सब छलखिन, ताहि समयमे एतऽ बहुत गोटा ओहि समयके छी जे केना संघर्ष कऽ कऽ अहाँ सब आगू अपन जीवनके आगू बढ़ेने होयब, से हम बुझै छी। नहि छलै सहज ओ काज। सभक जीवनमे संघर्ष छै। तऽ ई कार्यक्रम करबाक मुख्य उद्देश्य हमर सबके इएह अछि जे मैथिलीके जे रचनाकार सब छथि, तिनका सबके हम कोनो बहुत पैघ हमसब नहि छी, लेकिन जएह जतबी भगवान देने छथि, तऽ हुनका हम किछु सम्मानित कऽ सकियनि। तऽ डॉक्टर नीरा मिश्रा स्मृति साहित्य सम्मान पुरस्कारके पाछाँ वएह कारण अछि। जहाँ तक नीर मैथिली सम्मेलनके अछि, तऽ हम वएह कहलहुँ जे हम चाहै छी जे सब केओ जुटिकऽ कोनो एकटा एहन आयोजनमे जुटी। आ माय 2टा होइ छै, एकटा होइ छै जकर पेटसँ हम निकलल छी, आ एकटा होइ छै जकर धरतीसँ हम निकलल छी। दुनू मायके प्रति एके रङ्ग दायित्व हम मानै छी। ओ हमर सबके अपन सभक माय छथि मैथिली। तऽ एकटा आओर मायके प्रति दायित्व अछि अपन सबके, जकरा कि पूरा करै लए से जे मैथिलीके कवि कथाकार सब छथि, तिनका सबके जुटेबाक प्रयास करै छी। ओतेक बेसी हमरा सामर्थ्य नहि अछि, तऽ ताहि दुआरे कम समके हम शुरू करेबाक कोशिश केलहुँ हँ। आगू आशीर्वाद देब अहाँ सब तऽ ई काज हम बढ़बैत रहब। हमर माँके नाम रहै नीरा। नीरा, आ हुनका एकेटा सपना छलनि जे गङ्गाके कातमे पहिलुका लोकसभ चलि जाय गङ्गा कातमे जे एक मास रहै लए, बितबै लए, कल्पवास सब होइ छलै। लेकिन घर परिवारमे ओझरायल स्त्री नहि जा पबै छै। पहिने निकलि जाइ छलै। पहिनेके दोसर तरहके समाज छलै। एकटा बन्दिशो छलै तऽ एकटा इहो छलै जे निकलि जाइ छलै गुट बनाकऽ। लेकिन आब जेना जेना परिवार छोट हुअ लगलै हँ, तऽ ओ चीज नहि भऽ पबै छै जे स्त्री असगरे घुमै लए निकलि गेल। नहि भऽ पबै छै। आ ओझरायले ओझरायले कखन जीवनके साँझ भऽ जाइ छै, सेहो नहि पता चलत अहाँके। हरदम कहै जे दीपा, हमरा एकेटा इच्छा अछि जे हमरा कहियो अहाँ हमरा लऽ चलब। हम लऽ चलब। माँके हमर उम्र बेसी नहि छलनि, तऽ एहिना होइ छलै जे लऽ चलब। हमसब सबटा बुकिंग करेलहुँ ऋषिकेशमे सबटा। माँके हम सोचलहुँ जे आब हिनका हम करैए दै छियनि ई काज। बाबूजी रिटायरो नहि भेल छलखिन, लेकिन बाबूजीके जिद छलनि जे हरेक काजके रिटायरमेन्टके बाद करब, ई करब रिटायरमेन्टके बाद, ई करब रिटायरमेन्टके बाद, ओ करब, एक से प्लानिंग। लेकिन कोनो प्लानिंग, भगवानके प्लानिंग पहिने होइ छनि। अहाँके प्लानिंगके कोनो पैसा, कोनो घुमैके किछो प्लानिंग नहि होइ छै। जे प्लानिंग अपन भगवान केने रहै छथिन ने, हुनकर अलगे प्लान छलनि। ओ माँके ऊपरे बजा कऽ घुमा देलखिन, तऽ हुनका ई सपना कहियो नहि भेलनि। चूँकि हुनकर नाम छलनि नीरा, आओर नीराके अर्थ होइ छै नीर, जल। किछु अपना सब ओतऽ जे परम्परा छै, किछु नीक छै, किछु अधलाह छै, सबटा चीजके भऽ सकैए हम गलत होइ। हमरा बुझायल जे स्त्री जे छै से ओकर श्राद्ध, ओकर कर्म, ओकर ई ओना नहि होइ छै जेना पुरुषके होइ छै, नहि होइ छै। हमरा ने बैसऽ देल गेल, हमरा ने ने ओकर बेटीके अधिकार होइ छै। मायके तऽ छोड़ि दियौ, तैँ बेटा चाहिए, बेटासँ मोक्ष भेटै छै। हमरा नहि भेल ओ चीज बर्दाश्त। हम माँके ताकऽ लगलहुँ। हमरा एतऽ हम बैसल छलहुँ यहाँ निमिषम्बाके तटपर, तऽ हमरा माँ जेना बुझायल। माँके गेना मात्र 7-8 दिन भेल छलै, हम भागि गेलियै गामसँ। हमरा एतऽ बुझायल जेनाकि नहि, ओतऽ प्रेत प्रेत माँके बजाओल जाइ घट टाँगिकऽ। हम कहलियै माँ प्रेत नहि बनि सकै छै, माँ हमर नदी बनि गेल हँ। ताहि दुआरे तकर बाद केलहुँ जे नहि, हरेक नदीके तटपर ओ अपने नहि घूमल ने, हुनका हम नहि घुमा सकलियनि, लेकिन हम एना तऽ किछु कऽ सकै छी जे हम नदिएके तटपर किछो करी व्यवस्था। जँ किछो करबाक मोन भेल, ईश्वर महाकाल सङ्ग देलनि। पहिल आयोजन भेल उज्जैन महाकालमे शिप्राके तटपर, आर महाकालेके आदेश छलै जे कहलनि कि नहि, आब हमर तो भक्ति छोड़ आ चामुण्डीके जगहपर जो। तऽ आब हम एतऽ अहाँ सभक समक्ष कावेरीके तटपर अपना सब बैसल छी। ई नीर मैथिलीके दोसर छी। तखन भेलै जे सब बेर कवि सम्मेलन तऽ नहि हेबाक चाहिए, तऽ भेलै जे नहि, एहिबेर कथाकार सम्मेलन हेतै। तऽ अहाँ सबके कार्यक्रमक पहिल भाग जे छै नीर मैथिली कथाकार सम्मेलनमे हम स्वागत करै छी पुनः। आब कार्यक्रमके शुरुआत करै लए हम हमरा सब सङ्गे बहुत गणमान्य लोकसब छथिन, तऽ हम आदरणीय अमरेन्द्र कुमार झा जीसँ, सुरेन्द्र झा जीसँ, श्रीमती राजू झा जीसँ, श्रीमती रत्ना मिश्रा आओर श्रीमती कल्पना मिश्रासँ दीप प्रज्वलनके आग्रह करै छी। सङ्गे आजुका कार्यक्रमके जे हमर अतिथि सब छथि सेहो सब ओहिमे सम्मिलित होइ, लेकिन हमर जे अपने सब छियै, दीप प्रज्वलन करिए। स्वागत छै। नीर मैथिली कथाकार सम्मेलन जाहि लए हमसभ एतऽ एकत्रित भेलहुँ हेँ, तकर आरम्भ करऽ जा रहल छी। हमरा सभक समक्ष उपस्थित छथि आदरणीय डॉक्टर रमानन्द झा रमन जी, जे मैथिलीके वरिष्ठ साहित्यकार छथि। हिनका मैथिलीके इन्साइक्लोपीडिया सेहो कहि सकै छी अपना सब। आर हमरा सङ्गे तऽ एते रास गणमान्य सब छथि जे जिनकर सबके हम विशेष परिचय दैके हुनका सबके कोनो आवश्यकता नहि छनि। ओ सब अपना आपमे मैथिलीके एकटा खाम बनि चुकल छथिन। एकटा ओ सब जब मैथिली कहबै तऽ हुनकर सबके नाम अबै छनि। तऽ हमरा सब सङ्गे तेहने लोक छथि, तऽ स्वागत छै डॉक्टर रमानन्द झा रमन जीके। आदरणीय डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता सर सेहो हमरा सभक बीचमे आयल छथि। यदि देशक गिनल चुनल भाषाविदमे अपना सब बारेमे बात करै छी तऽ डॉक्टर उदय नारायण सिंहके नाम ओहिमे सबसँ पहिने अबै छै। सर बांग्ला, हिंदी, मैथिली तीनू भाषाके लिखै छथिन। सर स्वागत अछि अहाँके। हमरा बुझल अइ अहाँ सबके तऽ अबैमे कष्ट भेल हेतै, कनि हम दूर राखि लेलियै हँ कार्यक्रम, लेकिन तैयो अहाँ सब एलियै हँ, ई हमरा लए बहुत पैघ सौभाग्य छियै। कथाके जखन बात होइ छै तऽ महिला कथाकार सबके सेहो चर्चा होइ छै आओर पहिने महिलामे बहुत कम गोटा लिखै छलथि, लेकिन जे लिखै छलथि तिनकर जे पकड़ छनि साहित्य पर से बहुत बेसी छनि। आ दरभंगासँ हमरा सभक बीच उपस्थित छथि आदरणीय डॉक्टर नीता झा। स्वागत छै मैम। स्वागत छै। कथाकार अशोक जी अबैवला छलखिन, लेकिन किछु स्वास्थ्य सम्बन्धित समस्याके कारण ओ नहि आबि सकलै, तऽ जाड़ चूँकि बेसी छै आओर वियोगी सरके छुट्टीके दिक्कत दुआरे आइ नहि आबि सकलथि हँ। हमरा सभक बीच उपस्थित छथि आदरणीय डॉक्टर कीर्तिनाथ झा जी। सरके जखन हम गद्य पढ़लहुँ तखन हमरा होइ छलै जे सर साहित्यके क्षेत्रसँ एकदम छथिन, लेकिन हुनकर पकड़ एतेक बढ़िआँ छनि। सर डॉक्टर छथिन आओर लेकिन साहित्यपर अपन पकड़ ओ एतेक बेसी मजबूत कयने छथिन जे हुनकर कथा पढ़लाके बाद हमरा ओ आभास भेल आओर हमर आमन्त्रणके सर स्वीकार केलखिन हँ, ताहि लए हम बहुत बहुत धन्यवाद। स्वागत छै सर। लेखकके काज छै लिखनाइ, समाचार ई सबके काज होइ छै एकटा जर्नलिस्टके। तऽ हमरा सभक सङ्गे उपस्थित छथि आदरणीय पंकज मिश्रा जी। ओहि परिवारके जे योगदान छै, हुनकर माँ सेहो एतै छथि, हुनक पत्नी एलथि हँ, हुनकर पुत्री एलथि हँ। ओहि परिवारके जे योगदान छै मैथिलीके, जयकान्त मिश्र जीके परिवारके, ओ हमसब कहियो नहि बिसरि सकै छियै। हुनकर भरिसक एकटा कॉलमे ओ बाहर गेलथि हँ। स्वागत छै हुनको, आबि रहल छथि, स्वागत छै। एतऽ हमरा सङ्गे एहि सालके जिनका पुरस्कार भेटलनि हँ, रोमी शाह आओर विकास जी, ओहो दुनू गोटा अयलथि हँ। स्वागत छै अपने सबके। सङ्गे उज्जैनसँ हमरा सब लग प्रकाश देशमुख जी अयलथि हँ, जे हुनकर कहब छनि जे हमर कोनो कार्यक्रममे हमर ओ सङ्ग नहि छोड़ै छथि, जेना भाय एकटा हर समय ठाढ़ रहै छै, तऽ तहिना ओ अयलथि हँ। हुनक पत्नी आओर हुनक पुत्री सेहो एलखिन हँ, तऽ स्वागत छै प्रकाश देशमुख जी। बहुत पैघ रंगकर्मी, अभिनेता आओर वीडियोके अथी छै नहि हिनका, तऽ ई बहुत पैघ रंगकर्मी छथिन, तऽ स्वागत छै। हमरा सभक बीच उपस्थित छथि चंद्रभूषण जी, जे नुका कऽ ओतऽ बैसल छथि, आगू अबियौ। आब सरोकार ट्रस्ट आइ काल्हि बहुत बेसी काज कऽ रहल अछि मैथिलीमे आओर इंटरव्यूके ईसब जे कतेक बढ़िआँ जेना कऽ रहल छथि। थोड़े गोटा हल्ला कऽ कऽ काज नहि करै छै, चुपचाप काज करै छै, तऽ हिनको काज तहिना छनि। स्वागत छै अपनेके। हमर अभिभावकके रूपमे आइ हमर डॉक्टर सरोज मिश्रा आओर श्री दिनेश मिश्र, ओहो दुनू गोटा आयल छथि। हमर अभिभावकके रूपमे ओ सब एतऽ उपस्थित भेलथि हँ, तऽ बहुत बहुत धन्यवाद। हम स्वागत करै छी भामिनी जीके आओर स्वर्णाली जीके, जिनकर सहयोगसँ ई सब जगह आयल है अपना सबके। दुनू गोटा हमर सी I L के सहकर्मी छथि। स्वागत छै मैम। हम स्वागत करै छी शिप्रा जीके। हमरा पता चलल जे हिनकर नाम, हिनकर बाबा उज्जैनमे जखन शिप्राके एते आकर्षित भऽ गेलखिन तऽ हिनकर नाम जाकऽ शिप्रा रखलखिन, तऽ स्वागत छै शिप्रा जी। आओर हमरा बड्ड खुशी भेलै जे हिनकर जे बेटी छथिन अनुष्का, तऽ अनुष्का मैथिलीके बड्ड बेसी मानै छथि, बहुत बेसी हुनका इच्छा छनि। आओर हमरा सङ्गे अनुष्का अयलथि हँ आओर हमरा सङ्गे एकटा आओर छथि से अंशु, इशिता जी, इशिता, इशिता सेहो अयलथि हँ, जे कि एखन श्रीनगरमे निफ्टमे से कऽ रहल छथि। दुनू बच्चाके स्वागत छै। हरेक पीढ़ीके हमरा सङ्गे लोक अछि, तऽ ई हमरा लए बहुत नीक अछि। तऽ अपने सभक आओर एक गोटा हमर छुटलथि हँ, नहि स्वर्णाली मैम भऽ गेल छै, हैया अर्पित जी। अर्पित जीसँ हमरा चिन्हार काल्हि साँझमे भेल हँ, जखन कि हमर बैनर नहि बनि पबै छलै तऽ पंकज जी हिनकासँ हमर परिचय करौलथि आओर हिनक सहयोगसँ भेल हँ, तऽ स्वागत छै। आर कैमराके पाछू एकटा बच्चा ठाढ़ अछि जेकि मैथिलीके गीत, हिनकर भाषा नहि छनि मैथिली, लेकिन ई मैथिलीके गीतके नाटक सबमे व्यवहार करै छथि। अशोको भौमिक जीके नाटकमे ई बड्ड नीक रंगकर्मी छथि मनस्वी, तऽ स्वागत अछि मनस्वी अहाँके। तऽ हमर सबके छोट छिन ई परिवार भेल अजुका, आओर हम कार्यक्रमके आब आरम्भ करै छी। सबसँ पहिने ई कार्यक्रम हमर शुरू होइए, सबटा अतिथिसँ हम एकटा अनुमति लिअ चाहै छियनि जे आइ अध्यक्षता लए हम आग्रह करबनि आदरणीय डॉक्टर रमानन्द झा रमन जीके, आओर हुनकासँ हम अनुमति लिअ चाहै छियनि जे अनुष्का किछो अहाँ सबके कहऽ चाहै छथि सबके। तऽ अनुष्का आउ, आब अहाँ अपन जे कनिए हुनका 5 मिनट को समय मंगलनि हँ जे अहाँ सबके किछो कहऽ चाहै छथि, अबियौ। के बड़ धन्यवाद आर हुनके मायके बड़ प्रणाम। हमरा ई बड़ नीक लगैए जे आइ हमसब एतऽ छी आर हुनका लए आइ हुनका माय लए हमसब आयल छी हुनका मायके यादमे। तऽ हमरा लए मैथिली घर जकाँ अइ, तऽ आर की बताउ, तऽ हमरा बड़ नीक लगैए कहऽमे। सबसँ पहिने हमरा हम अपन दादी सङ्गे गप करै छी मैथिलीमे, तऽ जखन हम अपन दादी सङ्गे मैथिलीमे गप करै छी तऽ हमरा घर बुझाइए, एना बुझाइए कि हम घरपर छी। आर हमरा बड़ नीक बुझाइए, बड़ बढ़िआँ बुझाइए अपन दादी सङ्गे बात करैमे। हमरा बुझाइए कि भाषाके जिन्दा राखऽमे लोक बड़ चीज कऽ सकैए, लेकिन सबसँ पहिने अपन अपने घरमे बच्चा सबके सिखाबऽ बड़ जरूरी अइ। तऽ सएह हमर परिवारमे भेल। हमरा दादी बचपनसँ हमरासँ मैथिलीमे गप केलनि बड़ सुन्दर। आर हमरा बुझाइए कि हमरा मैथिलीके मिठाससँ सेहो बड़ प्यार अइ। जे जखन लोग लोक सबके डटैए या बढ़िआँसँ बात करैए तखनो बड़ मीठ आवाज अबैए मैथिलीमे। हमरा अपन दादीसँ मैथिलीमे बड़ चीज मजा अबैए। कोनो अंग्रेजीके पिक्चर हुनका मैथिलीमे हम बुझा दै छी। दादी हमरा भूत प्रेतके मैथिल गाम सबके कहानी बजबै सुनाइ छथिन, या कखनो गाम सबके बड़ बात सब बतबै छथिन मैथिलीमे। तऽ आइ काल्हि हम एकटा आर चीज जे दीपा जी कहलनि बात करऽ लए, तऽ हम सोचलहुँ ई जरूरी अइ। आइ काल्हि हम देखै छी कि हम बच्चा सब अपन संस्कृति कनि बिसरि गेने छी बड़ तरीकेसँ। हमरा सबके फोनके बड़ आदत भऽ गेल हँ, फोन देखऽके, आर ओहिसँ हमरा सबके जे लोक अपन अपने लोकके साथ जे टाइम बितबै छी या जे चीजमे खुशी भेटैए ओ कनि कम भऽ गेल हँ पहिनेसँ। तऽ हमरो ई बात छलैए, हमरो बड्ड फोनके छलैए, लेकिन तखन हमर हमरा एक किछु दिन लए हम अपन सोशल मीडिया जखन हटा देलहुँ, अपन फोनसँ हटा देलहुँ, तऽ हम बड्ड खुशी भीतरसँ हमरा महसूस भेल। किएक तऽ हम देखलहुँ कि फोनके बिना लोकसब अपन जिन्दगी कतेक खुशीसँ जियैए, आर लोकसब लए नहि जियैए। सोचैए कि अच्छा ई नहि सोचैए कि अच्छा ई हमरा फेसबुकपर ई लाइक केलकै, ई डिसलाइक केलकै, ओसब हटि जाइए। जे अहाँके नीक लगैए अपन जीवनमे से अहाँ करै छी। लोक तऽ हमेशा कहैए, अहाँ किछु कहू लोक तऽ कहत। तऽ ओ जे स्वतन्त्रता भेटैए, आजादी भेटैए मोबाइलके बिना, ई सोचऽके बिना कि मोबाइलमे लोकसब की कहत, ओ हमरा एहिबेर अपनेमे सेहो हमरा नजर आबि पायल। आर हमरा इएह इच्छा अइ कि आइ काल्हि के लोकसब छोड़ि देतै, किएक तऽ जीवन कते सुन्दर अइ, कते पैघ अइ मोबाइलके बिना। मोबाइल तऽ एक दोसर दुनिआ अइ नकली दुनिआ अइ जे अहाँके मोन अइ भेट जाइए लेकिन असली तऽ सएह अइ जे आर आब हम नदीके बारेमे कनि किछु लिखने छी अपना लए मतलब जे हमरा बुझाइए नदी की होइए तऽ हँ आर ओहिसँ पहिने हमरा कहऽके अइ कि जखन हम मतलब ईसब सोशल मीडिया ईसब छोड़लहुँ तऽ हमरा लोगोसँ बात करैमे सेहो बड्ड आनन्द भेटल मैसेजपर नहि फोनपर नहि लेकिन जे लोकसब हमरा सङ्गे छलैए जेना दीपा जी एक दिन आयल छलैए चाहपर तऽ हम वादा कऽ पेलहुँ हुनकासँ कि पुदीना चाय पियथि जखन हम आयब अगिला बेर तऽ ई देखू फोनके बिना ही वादा कऽ पेलहुँ फोनके सङ्गे देखैत रहब तऽ केना ईसभ वादा करब नहि कऽ पायब तखन तऽ ईसभ छलैए किताबो पढ़ि सकै छी आर आब हमरा ई बढ़िआँसँ भीतरसँ हमरा मोन भऽ गेल हँ कि दीपा जी जे किताब देने अइ हमरा हम जायब इसकुलमे आर पढ़ब आर अपन दोस्त सबके बतायब मैथिली भाषाके बारेमे हँ तऽ नदी हमरा एकटा मेटाफोर जकाँ हम अपने जीवनमे देखने छी नदी हमरा एकटा आदमीके जीवनमे सफर बुझाइए जीवनमे हम देखै छी कि जेना लोकसब नवे नवे बात सिखैए तेना नदी लहराइए फिराइए अहाँ नवे बात सिखै छी अहाँ कखनो बड्ड मुश्किल मुश्किल पहाड़ रहैए अहाँ ओ ओहिसँ आगू बढ़ै छी सोचै छी तऽ हमरा लए हमर नदी हमर जीवनके नदीमे हम पाला नदीके पास लहराइ छी किएक तऽ हमर जे इसकुल अइ पाठशाला ओ पाला रिवरके पास अइ हँ तऽ हमरा सएह नदी हम सोचै छी सएह हमर नदी अइ आर हमर नदीमे ई बात तऽ हमरा जरूर कहऽ पड़त कि हमर नदी कोन बनेलनि हमर माँ बाप आओर दादी बनेलनि अइ आर हमर दादीके हँ बड्ड पूजा कऽ लेलहुँ लेकिन आरो कनि बाँकी अइ तऽ अहाँ सुनि लिअ कनि कोनो बात नहि एतऽ छी तऽ हमरा कहैके अइ कि हमर नदीपर हमर दादी सूरजके किरण अइ हमर दादी सूरजके किरण जकाँ अइ किएक तऽ जखन हम अपन दादीसँ गप्प करै छी या दादी सङ्गे चाह पियै छी जेना लोकसब कहैए एक कप हजार गप दादी सङ्गे चाह पियै छी तऽ हमरा जेना हमरा दादी हमरा कहैए हमरा आत्मा तृप्त भऽ जाइए तऽ सएह बात अइ आर हमरा माँओ आर पापा दोनो अखन सँ जखन हम हुनका सब सङ्गे वक्त बितबै छी तऽ हमरा लए ओहो एकटा सूरजके किरण अइ अपन नदीमे ओसब हमर दादी आर हमरा माँ बाप दुनू हमरा हमर नदीके क्षमता दैए ताकत दैए हम बढ़ैत रहू नवे चीज सीखैत रहू देखैत रहू चलैत रहू ओकरा ताकत भेटैए हमरा धन्यवाद आओर एते छोट बच्चाके एते बढ़िआँ जेना ई जे इसकुलमे पढ़ै छथि तऽ हिनका सबके इसकुलके अलग तरहके पढ़ाइ छनि ओतऽ परीक्षा बच्चा अपन हिसाबसँ रहै छै ई अपन इसकुल दऽ हमरा बतौलनि आर हम कहब जे ई मैथिलियोमे ई बातके लिखिकऽ मैगजीनमे देथिन तऽ आनो सबके पता चलतै पंकज जी अपनेके स्वागत छै हम पहिने कऽ चुकल छलियै अभिये हँ आओर आइके कार्यक्रम हम स्वागत छै आ आज आइके कार्यक्रम आब हम आगू बढ़बै छियै आओर अध्यक्ष से हम सबसँ पहिने हम अहाँ कहबै अहीँके छै एखन स्पीच ने हँ मैथिली कथा एखन एक अनुष्का एकटा बड़ सुन्दर गप कहलखिन हँ, नदीके एकटा गप कहलखिन हँ, तऽ हमर कहब अछि कनिए हुनकर गपके हम आगू बढ़बै छी। एतऽ अहाँ सबके जे बहुत रास चीज देखा रहल अइ, हमसब देख रहल छी, एक दोसराके देख रहल छी, लेकिन हमर सबके जीवनके हरेकके जीवनके अपन कथा छै। उपस्थित जे चीज अछि, एकटा गाछो हुए, एकटा पात हुए, या ई किताब हुए, या ई सरस्वती हुए, हरेकके पाछू एकटा कथा छै। एतऽ तऽ सब कथाकार सब छथि। कथा के जेना कविता एकटा भावसँ लिखल जाइ छै, हमरा जहाँ तक लगैए जे मोनमे एकटा भाव उत्पन्न भेल आर कविताके रूप लै छै। कथा लिखनाइ ओतेक आसान नहि छै। कविता छोटोमे लिखा जाइ छै, लेकिन कथा लिखै लए अहाँके कथाके भीतर उतरऽ पड़ैए। हमरा जनैत हम बहुत बेसी कथा नहि लिखै छी, लेकिन हमरा जहाँ तक बुझाइए तऽ आब हमसभ हिनके सभसँ बुझऽ चाहब कथाके विषयमे। आर सबसँ पहिने हम आमंत्रित करै छियनि मंचपर आदरणीय डॉक्टर रमानन्द झा रमनके, आर जिनकर अजुका विषय छनि आधुनिक मैथिली कथा स्वर, स्वरूप आ संवेदना। तऽ स्वागत छै। आदरणीय नचिकेता जी, नीता जी, कृष्णनाथ जी आ समक्ष बैसल विद्वान विदुषी आ नीर प्रेमी लोकनि, ई घटना करीब अगर इंदिरा गाँधीके देहांत मारि देल गेल छलनि हेँ तऽ प्रत्येक सरकारी कार्यालयमे साम्प्रदायिक सद्भावना दिवस मनाओल जाइ छलै, कार्यक्रम होइ छलैए। तऽ ओहि समयमे से सेवेमे छलहुँ हेँ, तऽ रिजर्व बैंकमे हम एकटा कार्यक्रम करै छलियै, गंगासँ कावेरी, गंगा से कावेरी। ओहि कार्यक्रममे की होइ छलै, किया तऽ हमरा सबके जे परिवार छलै रिजर्व बैंकके, सब क्षेत्रक भाषा भाषी अबै छलखिन ओहिठाम। तऽ गंगा कावेरीमे करै छलियै कि जे जतेक भाषा छलैए, ओ कन्नड़ होइ, तमिल होइ, मलयालम होइ, बंगला होइ, सबके कहै छलियनि अधिकारी लोकनिके, ई बुझलहुँ जे अहाँ कविता नहि लिखै छी, लेकिन अहाँ अपन कविताके, अपन भाषाके कविताके हमरा सुना दिअ, किनको कविताके। ओरिजिनल हमरा लग नहि बुझल, ओकरा हिन्दी अनुवाद कऽ दिअ। ई कार्यक्रम हम कए बरख केलियै, गंगा से कावेरी। ओही गंगा कातसँ हम आयल छी एखन आ कावेरी कातमे छी, एहिसँ सुन्दर संयोग की हेतै। आ दोसर जे तिथि छै नीर सम्मान, बहुत भावुक कऽ दै छै। ओ छली हमर पुतोहु छलियै, आ पुतोहके पुष्पांजलि दै छी, एहिसँ बेसी दुखद स्थिति की हेतै। ओकरा फोन केलनि दीपा जे बाबा अयबै नहि। तऽ गत वर्ष भेल छलै जे उज्जैनमे, तऽ ओहिठाम गेल रही हम, तऽ कहलथि बहुत धखाइत धखाइत कहलहुँ जे अयबै कि नहि अयबै। हम कहलियै अयबै। पत्नी सेहो सङ्ग भेली आ पोती अछि ओ श्रीनगरमे पढ़ैए, ओकरा छुट्टी भऽ गेलै 2 मासके विंटर सीजनके, तऽ कहलक हमहूँ चलब। हम आबि गेलहुँ। तऽ एहिसँ बढ़िआँ हमरा भेल जे गंगा कात से कावेरी कात ओहिमे ई सुन्दर सन जे अवसर भेटल, अवसर जे जे कहबै, लेकिन प्रसन्नता तऽ करैए पड़तै जे तऽ एहिठाम आयल छी अपने लोग सब बीचमे। आ करीब 15-17 बरख पहिने, 18 बरख पहिने से एक बेर आयल रही तऽ नेताजी भेट गेली सी I L कम्पाउंडमे, 7 ईस्वीके गप छियै। तऽ 7 ईस्वीके बाद आइ फेर हमरा सी I L compound भेट गेली, इहो एकटा अद्भुत संयोग भेलै। हमरा जे विषय कहलनि अछि ओ विषय बहुत शास्त्रीय विषय छै, आ शास्त्रीय विषय लए शास्त्रीय अध्ययन चाही, शास्त्रीय समय चाही, से सब तऽ नहि भऽ सकलै। किछु हम एहि गपपर कहब अपने लोकनिके। मैथिलीमे जे स्त्री शिक्षासँ सम्बद्ध छै से बहुत प्रारम्भमे कि डॉक्टर सर गंगानाथ झा धरि स्त्री शिक्षा इसकुल कॉलेजके नहि होइ छलैए। सब बेटी पुतोहु घरेमे पढ़ै छलखिन हेँ आ लेकिन विदुषी होइ छलखिन हेँ। लेकिन क्रमशः ई मानि सकै केहन स्थिति छलैए, डॉक्टर सर गंगानाथ झा अपन बेटी सबके इसकुल नहि पठौलनि, लेकिन अपने ओहन छलाह हे, अमरनाथ झा ओहन छलखिन, इसकुल नहि गेलखिन कोइ। लेकिन क्रमशः समय बदललै, आगे समय बदललै तऽ आइ काल्हि हमरा लोकनिके एक समय तऽ एहन छलै मैथिलीके जे 3-3 विश्वविद्यालयके मैथिली विभागाध्यक्ष महिला छलियै। नीता झा छलियै दरभंगामे, कमला चौधरी छली मुजफ्फरपुरमे, आ पटनामे छली बीना करने। तऽ ई जे सोच छल, ई जे स्थिति छलैए मैथिलीके महिला शिक्षाके, से अपूर्व स्थिति बदललैए। तहिना कथा सन्दर्भमे मासक पहिल कथा जे मैथिली लेखनके भेटैए महिलाके, ओ डॉक्टर गंगानाथ झाके कन्या छलखिन, बेटी छलखिन हेँ दुर्गाधर झाके। हँ, तऽ हुनकर पहिल भेटै 29 ईस्वीके छै। ओकर बादसँ एकर बहुत चललैए कथा, आओर खास कऽ 50 ईस्वीके बाद तऽ एकर बहुत धुरझार लिखऽ लगलैए। हमरा सबके अप्रिलमे एकटा बिना इसकुल कॉलेज नीक जकाँ गेल लिली रेजी भेट गेली। ई तऽ अद्भुत स्थिति छै। एहिमे हमर विषय छल, अबै छी हम संक्षिप्तमे ओहिमे, ओ विषय छलै जे संवेदना स्वरूपसँ कनि उल्टा केलहुँ। हिनकर हिनकर जे शीर्षक छलनि हेँ कि पहिने संवेदना हेतै, तखन स्वरूप गढ़तै आ तखन प्रभाव हेतै। पहिने संवेदना हेतै हृदयमे, ओ अभिव्यक्त हेतै, स्वरूप ग्रहण केलकै, आ जखन लोक पढ़तै तऽ ओकर इफेक्ट पड़तै की स्वरूप छै। हँ, एहिमे तीन एहिमे एहिमे तीन टा पद अछि, तऽ संवेदना अछि, स्वरूप अछि आ स्वर अछि। तीनू पदक अपन अपन महत्व छैक। संवेदना थिक साहित्य सर्जनाक अप्रस्तुत रूप, ओकरा बिया कहबै। ई बिया आकार ग्रहण करैत अछि, अर्थात अभिव्यक्ति होइत अछि। ई अभिव्यक्ति साहित्यक विभिन्न विधामे होइत अछि। पाठक से पढ़ैत छथि, श्रोता सुनैत छथि आ प्रतिक्रिया होइत छनि। सब पाठकमे एक रङ्गक प्रतिक्रिया नहि होइत छैक। ओहिसँ एकटा स्वर बनैत छैक। ओहि स्वरक आधारपर एकटा रचनाकार चिन्हल जाइत छथि। रचनाकारक रचनात्मक व्यक्तित्वक निर्माण होइत अछि। संवेदना एक मानसिक प्रक्रिया थिक। ई प्रक्रिया मनुष्यक पाँचो ज्ञानेन्द्रियक माध्यमसँ सम्भव होइत छै। ओ थिक आँखि, कान, नाक, जीह आ त्वचा। एहिसँ प्राप्त सूचनाक आधारपर मस्तिष्क अनुभव करैत अछि, व्याख्या करैत अछि। एहि अनुभवमे सुख दुःखक प्रतीत होइत छैक। घूरक आगि कह कऽ छै कि पझा गेल छैक, से त्वचा ग्रहण करैत अछि। कोनो वस्तु देखबामे केहन अछि, गोर अछि कि कारी अछि, लाल अछि कि चम्पै, से आँखि कहैत अछि। कौआके डाकब कटु अछि आ कोयलीक कुहकब मधुर, ई कान कहैत अछि। दालि नोनगर अछि कि पैनसो, जी कहैत अछि। आदिका वाल्मीकिक आँखि देखलक काम विमोहित बाणविद नरकौचक छटपटायल। आदि कवि वाल्मीकिक आँखि देखलक बाणविद नरकौचक छटपटायब प्राणांत होइत, आ कान सुनलक मादा क्रौंच पक्षीक आर्तनाद, अपन नरक वियोगमे क्रंदन। ओहि कारुणिक दृश्यक हुनक संवेदना तंत्र कंपित भऽ उठलनि। हृदय पर प्रभाव पड़ल आ वाणी करुणासँ अभिभूत भऽ उठल, मानिषात प्रतिष्ठात्मगम। हरिनंदन ठाकुर सरोज एकटा कथा छनि बिजली। बिजली एक रूपा जीवा थिक। एक एक रूपा जीवाक सामाजिक जीवन उपेक्षासँ भरल रहैत छैक। रूपलोभी लोक ओकरा पर आकर्षित होइत अछि। केओ तकर कान पर ध्यान नहि दैत छैक, केओ ओकर कारण पर ध्यान नहि दैत छैक, किन्तु ओकर संवेदना तंत्र ओकर बाह्य जीवनसँ अप्रभावित छैक। ओकर कोठाक नीचाँमे बाट पर मोटरक ठोकरसँ आहत भेल नेनाके जखन सब लोग देख रहल छलै के, ओ दौगके गेलै, ओहि बच्चाके उठा लेलकै आ सबके दबाड़लकै कि अहाँ सबके देखै छियै मरैत देखै छियै, अस्पताल लऽ जेबै से नहि। तऽ ओ रूपा जीवा ओकरा अस्पताल पठबै छै, ओकर उपचार करबैत छै आ सम्पूर्ण जीवन ओकरा शिक्षा दीक्षा दै छै। आ ई कखनो नहि कहै छै जे माय कही हम कही, हमरा नाम कही माय, किएक तऽ ओकरा छै हमर नाम जे कहतै तऽ ओकरा लोक घृणा करऽ लगतै। एहि तरहक संवेदना तत्व ओकरामे से जागृत जागृत छलैए। पटना हमर एक साहित्यिक मित्र छथि, डॉक्टर बजरंग वर्मा जी, विद्यापति पर बहुत काज केने छथि। एक दिन कहलनि कि जे अपन मित्रक ओहिठाम गेल छलहुँ, जिज्ञासामे देहान्त भऽ गेल छलनि हेँ, हुनकर लाश तऽ राखल छलनि हेँ, लेकिन हुनकर घरक लोकसभ टी वी देख हा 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 ई कऽ रहल छलै। तऽ संवेदनाके केना मोटा गेलैए, भोथ भऽ गेलैए, तकर ओ उदाहरण छलैए। अखन एना एना भेलै किया, बाल संवेदना एतेक मोट किया भऽ गेल अछि? एकर किछु कारण छै। कारण छै प्रवासन। सबसँ पहिने तऽ सामाजिक बन्धन टूटि गेलै, घर आङ्गन टूटि गेलै, लोक बाहर चलि गेलै, ओकरा कतहु अपन कोइ नहि भेटै छै। ओ अपने अपनेमे ओ होइ छै जे हमरासँ पैघ कोइ छियै ने, आ सम्पूर्ण संसारके अपने बुझऽ लगै छै। तऽ प्रवासन सबसँ बेसी ओकर संवेदनाके कारण भेलै अछि। लेकिन एकटा उदाहरण देखबै अपने लोकनि, भोज संवेदना होइतो समाप्त नहि भेलैए। जैँ संवेदना छै तैँ ई नीर उत्सव छै। ई जे संवेदना नहि रहितै नहि होइतै, ई बहुतो होइत हेतै थक। आ दोसर छै जे शिक्षाके विकाससँ सेहो संवेदना थोड़े बहुत भेलैए। एहि दुआरे बहुत भेलैए जे ओ सभटा अपने वास्ते देखै छै। ओ ओकरा कात करोटमे किछु भऽ रहल छै, हमरा सामनेके फ्लैटमे की भऽ रहल छै से से नहि बुझै छै। हमरा ई संवेदनाहीनता छियै ई, किया तऽ एखने हमर प्रवासन भेलै, शिक्षा भेटल आ ओ अपन सम्पूर्ण कैरियरके बनबै लए ओ से ओहिपर लागि जाइ छै जे हमरा से दुनिआँसँ कोनो मतलब नहि अछि। लिली रेके किताब कथा छनि जे ओहिमे छै कि जे पति छै जे ई प्रवासन भेलैए जे केवल शिक्षिते नहि अशिक्षितके सेहो भेलैए, जे पढ़ल लिखल नहि छै तकरो प्रवासन भेलैए। ओ ओकर कथा छै जे पति मजदूर छै, अपन पत्नीके बेटीके शहर महानगर लऽ गेलै, ओ ठेला चलबै छै, तरकारी बेचै छै, आदि आदि काज करै छै ओ। आ एहन एकटा होइ छै ओ स्थिति आबै छै जे पूरा परिवार टूटि जाइ छै, पति कतहु नहि भेट चलि जाइ छै आ पत्नी ओहिठाम रहि जाइ छै। ओ गाम घुरिकऽ नहि अबै छै ओ, आ ओहिठाम रहिकऽ अपन व्यक्तित्वक निर्माण करै छै, ठेलापर बेचै छै, झुग्गी झोपड़ी बनबै छै आ बेटीके से पढ़बऽ लगै छै। जे पढ़बऽ लगै छै तऽ बहुत दिनक बाद ओकर बाप एलैए कतहुसँ, तऽ साइटपर ओ काज कऽ रहल छलैए, ओहिठाम ओ काज कऽ देखलकै ई तऽ हमरे बेटी छी ई। ओकरा लग दौड़के गेलै ओकरा लग ओ आ कहलकै पूर्णिमा छँ गै? हँ यौ बाबू, कतऽ छलियै अहाँ यौ? तऽ ओ गेलै मायके कहै लए। मायके कहलकै कि जे बाबू गेलौ हँ। ओकरा देखलकै ओ आ मुँह घुमा लेलकै। अगर मुँह किया? एहि बीच ओ अनुभव केलकै जे शहरके जतेक एहन बहुत परिवार छै जाहि परिवारमे केकर के पति छै केकर के पत्नी छै से फरिछायब कठिन भऽ गेलै। तऽ एहि 9 वर्षसँ हम तऽ असगरे छलहुँ हेँ, आब जे हमरा ओकरा सङ्गे देखत रे ई केकरा फँसा लेलकै। एहि बीच ओ अपन व्यक्तित्वक निर्माण केलकैए। ओ कहै छै कि जे नहि हम ओकरा ओकरा नहि बजबै हम। अन्तः ओकरा ओ नहि करै छै आ ओ फेर अपन चलि जाइ छै। आ बेटी कहै छै कि बाबू मायके से बड्ड कठोर परिश्रम करऽ पड़लै एहि बीचमे। एकरा माफ कऽ दिहक। ई ओ मायके कहै छै आ ओकरा बेटी लग जे किछु पाइ छलैए से बापके दऽ देलकै। आ पानमती नाम छै ओकर, ओ कहै छै कि जे ऐँ गै, सभटा तोरा बापे केलकौ, हम तोरा किछु नहि केलियौ। कहै छै नहि माय, से गप नहि छै, बाप बहुत केलकै हमरा सबके, वएह ने अनलकै हमरा सबके शहरमे, तैँ ने आइ हमरा लोकनि एहिठाम छी, तऽ नहि अनितै तऽ नहि होइतै। तऽ एहिठाम फेर देखै छियै संवेदना छै, जे महिलाके संवेदना छै, ओकर व्यक्तित्वक निर्माण केलकै अपने, ओ अपने निर्माण केलकै तऽ ओकर व्यक्तित्व अपन ठाढ़ भेलैए, आओर ठाढ़ भेलै तऽ ओ दोसरके नहि देख, ओकरा अस्वीकार करै छै ओ, किएक तऽ ओकरा हेतै कि हमर व्यक्तित्वके यदि ओकरा आबि कऽ जे ओ हमर पति छी तऽ एहिसँ हमर व्यक्तित्व जे बनल अइ 9 बरखमे ताहिपर हमरा आघात पड़त। तऽ ई जे व्यक्तित्वके जे भोथ भेलैए व्यक्तित्व, से शिक्षित हुए अशिक्षित हुए सब प्रकारक लोकमे भोथ भेलैए, लेकिन ओहूमे एकटा संवेदना चलै छै, नीर छै, तऽ बहबे करतै। आ दोसर जे अहाँके स्वरूप कहै छियै, आ स्वरूप जखन अव्यक्त भेलै, स्वरूप भेलै ने, कथाके अव्यक्त भेलै, तऽ ई तऽ अनेक माध्यमसँ होइ छै। कथाके स्वरूप ने कथाके शिल्प भेलै, एकरा दूटा पक्ष भेलै। एकटा भेलै ओकर जे कोन रूपक कथाके अहाँ निर्माण केलियै यऽ, ओकर शिल्प की छै, आ दोसर भेलै भाषा पक्ष भेलै। तऽ शिल्पमे भेलै जेना बहुत कथा छै कि जे प्रतीकात्मक शिल्प कथा छै, बहुत शिल्प कथा छै जे एके कथामे से दूटा कथाके शिल्प छै। बहुत प्रसिद्ध कथा छनि हिनकर राजमोहन झाके कथा युद्ध युद्ध युद्ध, सङ्गे सङ्गे दूटा कथा चलै छै, एकटा भारत पाकिस्तान युद्ध चलै छै, एकटा पति पत्नी जे ओछानपर छै तकरामे युद्ध युद्ध चलल छै। तऽ दूटा युद्धके एके सङ्गमे दुनू कथा चलै छै सङ्गे सङ्गे। एहि तरहक शिल्प छै। साँझक गाछ छनि राजकमलके, एकदम प्रतीकात्मक कथा छनि। एहि तरहक कथाके शिल्प अहाँके बहुत कथा एहन छै जे जाहिठामसँ अहाँ शुरू करै छियै ओहिठामसँ अन्त करै छियै अहाँ, ओहू शिल्पक कथा छै। तऽ ई शिल्प ग्रहण करलियै हमरा लोकनि नहि भेलै। एकर दोसर पक्ष छै जे बहुत महत्वपूर्ण, जे अहाँ जे कथा लिखलहुँ से जे शिल्प लिखलहुँ ओकर अभिव्यक्ति जे देलियै तऽ अहाँ एकटा भाषामे देलियै, ओ भाषा केहन छै, ओहि भाषाके प्रयोगसँ अहाँ जे लिखै छी भाषामे, एकटा हमरा उदाहरण मैथिली अछि तऽ मैथिली भाषाके संरक्षणपर अहाँके भाषा प्रयोगक की प्रभाव पड़ै छै, कि अहाँ एहन भाषा प्रयोग करै छियै जाहिसँ मैथिलीके जे अपन शब्द क्षमता छै, अपन ध्वनि सम्पदा छै, ताहिपर आघात पड़ै छै, तऽ ओ मैथिलीके हितमे नहि भेलै। तऽ एहन एहन भाषाके प्रयोग हेबाक चाही जाहिसँ अहाँ जे भाषामे लिखै छियै, जकरा वास्ते अहाँ समर्पित छी, ओकर समृद्धि होइ। तऽ ई समृद्ध नहि हेतै तऽ फेर अहाँके मैथिलीमे लिखल से दोसर भाषामे लिखू ने, किया हेतै। एकटा आओर महत्वपूर्ण गप अबै छै एहिमे जे कथाकार साहब लिखै छथि तऽ दूटा भाषा भेलै, एकटा लेखकक भाषा भेलै, पात्रक भाषा भेलै। जखन पात्र बजतै तऽ पात्रक भाषा लेखक लिखता, आ जखन कथाकारके लेखक कहथिन तऽ लेखकी भाषा हेतै। तऽ कथाकारके अहू बिन्दुपर ध्यान रखैके चाहियनि, हम पात्रक भाषा बजै छी कि लेखक भाषा बजै छी। पात्रक भाषा किछु भऽ सकैए, लेखक भाषा से किछु नहि भऽ सकैए, ओ एकटा प्रमाणिक भाषा हेतै, ओकर हेतै। मतलब इहो ध्यान रखैके कथाकार सबके रखैके चाहियनि। आ जखन अहाँ बहुत कथाकार अहाँ देखबनि कि जे हम मानि लिअ से मैसूरमे छी तऽ पात्र सर्जन करता मैसूरके लेता आ ओ कन्नड़ बाजऽ लगतै। आब कहू अहाँ लिखै छी मैथिलीमे, अहाँके भाषा बुझत, आ काल्हि जे अहाँ कथाके अनुवाद हैत मैथिलीमे कि अंग्रेजीमे कोनोमे, तऽ अहाँके तऽ ओ पात्र नहि रहत। मास्टर लिली रे आदर्श लोक छथि, हुनकर सम्पूर्ण जीवन से मिथिलासँ बाहर निकललनि, ओ दार्जिलिंग होइन, कलिम्पोंग होइन, चाहे कलकत्ता होइन, लेकिन सभटा पात्र हुनकर से विदेश आन भाषा भाषी छनि, लेकिन बजै छै कोइ नहि आन भाषा, सभ मैथिली बजै छै। ई आदर्श रूप छै कथाकार लेल जे अहाँ जखन पात्रक सर्जना करै छी, अहाँके पात्र कतहुके भऽ सकैए, सार्वदेशिक पात्र अहाँके भऽ सकैए, लेकिन ओकर भाषा जे भाषा हम लिखै छी ओहि भाषामे हेतै जे हेबाक चाही। आ जे से अहाँ नहि करै छियै तऽ अहाँ कथाकारक हमरा बुझै छै हुनकर जे भाषाके प्रति संवेदनशीलता छनि से हुनकर से भोथ छनि। ताहि दुआरे एहन कथाकार, एहन लेखक जे पात्रक सर्जना करै छथि आ पात्रक सर्जना करै कालमे ओ आन भाषा भाषी पात्रके गढ़ै छथि आ हुनकर भाषाके प्रयोग करै छथिन, तऽ एहिसँ भाषाके प्रति सेहो संवेदनशीलता हेबाक चाही, ओकर संरक्षण प्रति हेबाक चाही, ओकर अस्तित्वक प्रति संरक्षण हेबाक चाही, तखने अहूँके हैत आ ओ साहित्योके बढ़तै। तेसर छै दृष्टि, अहाँके स्वर की भेलै। तऽ कोनो कतऽ अहाँ जो कथा पढ़ै छी तऽ हमरा की ओकर अभिव्यक्ति हमरा पर की प्रभाव पड़ल आ ओहिसँ रचनाकारक की बिम्ब बनै छनि, ई तीन तरहक भऽ सकै छै। तीनटा पात्रक पाठक भऽ सकै छथि। एकटा पाठक भेला जे पढ़ि लेलहुँ, किछु नहि भेलै। एकटा पाठक एहन भेला जे हुनका कनि मोनमे कचकचेलनि जे हँ, ई वस्तु छै, लेकिन जे छै से छै, चलू, हमरा ई कोन मतलब अछि। आ तेसर पाठक छै, हुनका प्रतिक्रिया होइ छनि जे ई वस्तु जे लिखलखिन हेँ, ई वस्तु से ओ तर्क करै छथिन, ई वस्तु हुनकर सही नहि छनि, ई सामाजिक परिप्रेक्ष्यमे, राष्ट्रीय परिप्रेक्ष्यमे नहि छनि, ई व्यक्तिक परिप्रेक्ष्यमे सही नहि छनि। तऽ हुनका से ओकर प्रतिक्रिया होइ छनि। एहि प्रतिक्रियासँ हुनका स्वर बनै छनि आ ओही स्वरसँ ओहि लेखकक छवि पाठक श्रोताके मनमे बनै छै। हमरा जे ई अवसर भेटल हँ, एहि लेल से बहुत दीपाके की धन्यवाद नहि तऽ आशीर्वाद दै छियनि जे ओ जाहि रूपमे अपन ई गढ़लनि अछि ई आयोजनके, से ओ करैत रहत अहिना। धन्यवाद अपने लोकनिके सुनबऽ देलियै। पहिने स्वरूप गढ़ल जाइ छै, तकर बाद। हँ, तऽ से नीक भेलै जे अपन अभिभावक सबसँ हमसब धीरे धीरे ई सब चीज सीख रहल छी जे पहिने संवेदना, तखन स्वरूप आ तखन स्वर। धन्यवाद, बहुत सुन्दर लागल ई। हमर सबके दोसर एक मुख्य वक्ता छथिन आदरणीय डॉक्टर उदय नारायण सिंह नचिकेता सर। मैथिली लए, हमरा सब लए ओ नचिकेता सर छथिन। लेकिन सरके जखन हम बात केलियनि आ सरके विषय हम पूछऽ चाहलियनि, तऽ सर हमरा स्वयं अपन विषय देलखिन, लेकिन हम ओतेक नीक जकाँ ओ विषय हम नहि बुझि सकलियै। आओर विषय छियै अनुवचन अनुवदनसँ प्रतिवादक पथ। तऽ आब हमसब सरेके आग्रह करबनि जे हमरा सबके एकर बारेमे बतेथिन। स्वागत छै सर। मोन तऽ नहि मानै छै जे उमर भऽ गेल छै, बूढ़ भऽ गेलहुँ, लेकिन भऽ तऽ गेलहुँ बूढ़, एहिमे कोनो सन्देह नहि। अनुष्काके देखिके हमरा फेर अपन बचपनके, हमर शैशवके स्मृति उभरिके आयल अइ, किया तऽ पढ़ै छी जे एक बार जयकान्त बाबू आयल छथि कलकत्तामे, हमरे ओतऽ टिकल छलए। तऽ ई भरिसक बहुत लोग नहि जानै छै जे बाबूजी हमरा संग मिथिलाके एते बड़का पैघ विद्वान होइतो बंगलामे बात करैत छलाह आ माँ बंगलासँ बात करैत छली। तऽ हमरा मैथिली के सिखेलखिन? तऽ दादीजी। तऽ ओ जे कहै छली, तऽ ओ बात हमरा तखन मोन पड़ि गेल जे ई बात सत्य छै कि तऽ हमर दादीजी एक साथ 4 टा लिपि पढ़ै छली। पाठ हुनकर की होइ छलनि? तऽ बंगलामे ओ पढ़ैत छली रामायण, महाभारत। कैथी लिपि हुनका आबैत छलनि, तिरहुता लिपि जनैत छली, देवनागरी सेहो जनैत छली। तऽ अद्भुत स्थिति छलै जे हमर जे शैशवके जे मैथिलीके उद्गार, मैथिलीके जे इन्फ्लुएंस जे किछु, से दादीजीके माध्यमसँ हमरा पहुँचल। तऽ अद्भुत स्थिति अहू लेल जे एक बेर जयकान्त बाबू जखन आयल छलाह, तऽ हुनका ई देखके कनि अजीब लगलनि जे ई घरमे ई सब बंगलामे बाजि रहल छै। तऽ एक दिन गाड़ीमे जखन जा रहल छै, बाबूजी ड्राइव कऽ रहल छथिन, जयकान्त बाबू बाजूमे बैसल आ पाछूमे हम दुनू भाय अजय, जिनकर देहान्त भऽ गेलनि, जिनकर विषयमे अहाँ सब जनै हैब जे मैथिलीके लेल बहुत काज केने छथि मीडियाके क्षेत्रमे स्पेशली। हम दुनू बैसल छी तऽ जयकान्त बाबू बाबूजीके समझा रहल छथि जे बच्चा सबके मैथिलीके संस्कार देबाक चाही, एना करबाक चाही जे मिथिला भाषा, रामायण हिनका सबके पढ़बाक चाहियनि, आदि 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 आदि। तकर बाद हमर छोट भाइ से ओ सवाल पूछि रहल छलथिन रामायण महाभारतके विषयमे। तऽ ओ अपन जवाब दऽ रहल छै कि तऽ रामायण महाभारत हमरा सबके कंठस्थ छलै तखन। तकर बाद ओ कहै छै जे हमहूँ एकटा बात पूछू, बदमाश छलै, तऽ कहै छै जे फलाँ जे महान योद्धा छथि हुनका कोन तीरसँ कोन व्यक्ति मारलकै से अहाँ बताउ। आब जखन बहुत मुश्किल, एतेक मोन रहै छै थोड़े डिटेलमे जे केकरा कोन बदमाश एहन छलै जो जानि बुझिके ओ टू टीज हिम शुरू कऽ देलकै। बच्चा सबके एहन स्वभाव होइ छै जे टीज करै छै ई सब। तऽ एकटा बात ई छै जे अनुवचनके स्थिति जे छै, देखियौ कोनो चीज जखन हम कीर्तन गबै छी तऽ की करै छी, एकटा लाइन केओ गाबि रहल छै, केओ होइत एकटा बड़का गायक जखन गबै छै, एकटा कवालीमे सेहो छै सेम ट्रेडिशन छै, एकटा लाइन केओ गाबि दै छै तऽ बाँकी जे साथमे गबैया सब रहै छै ओ लाइनके रिपीट कऽ दै छै, तऽ ओ भेल अनुवचन। मने अहाँ एकटा बात प्रसङ्ग शुरू कऽ देलियै, एकटा प्रसङ्ग शुरू करैमे तकर भीतरमे एतेक रास नुकायल रहै छै कथाके बीज। ई भेलै अहाँ छिड़िया देलहुँ खेतमे तऽ एकटा बीजसँ दोसर अंकुरित भऽ उठै छै। तऽ बहुत अहाँके लागत जे अच्छा ई कथा हम राजस्थानीमे पढ़ि रहल छी विजयदान देथाके, अच्छा ई तऽ हमर मिथिलामे सेहो छलै, ई तऽ लिली रे कहने छथि, ई फलाँ केने छथि, ओ केने छथि। तऽ ई हमरा सबके बहुत जगह लागै छै, जेना बहुत एना होइ छै फोक स्टोरीजमे ई विशेष रूपसँ होइ छै। लेकिन अहाँ फोक स्टोरी छोड़ियो दियौ तैयो मेन लैंड स्टोरीमे एहन बहुत रास होइ छै जे काल्हिए एकटा केस फाइल भेल छै होम बाउंड जे ऑस्करमे गेल छै, केओ कहि रहल छै जे ई तऽ हमर नॉवेल छलै होम बाउंड जे हम फलाँ समय लिखने छलहुँ तकर ई नकल छियै। आब अहाँ लड़ैत रहू, तऽ लगै छै ई जे हमरा एकटा कोनो ओरिजिनलिटीके नामपर जे अहाँ कहै छियै कोनो चीज, अहाँ कहै छियै ने जे हमरा ओरिजिनल छी, हमर ओरिजिनल छी, हम एहिमे हमर कॉपीराइट छियै, स्वत्व हमरा छै। ककरो सत कोनो कहानीपर स्वत्व नहि होइ छै, नहि होइ छै एहि लेल जे एकटा स्टैनन एंड वीवरके थ्योरी छियै 1949के मैथमेटिकल थ्योरी ऑफ कम्युनिकेशन एकटा थ्योरी छियै, जाहिमे ओ कहै छै जे 93%, 92 to 93% of what we say is basically has already been said. It's only possible to say only another 7 to 10 per 7 to 8%. मने नव किछु अहाँ कहब तऽ 7-8% नहि कहि सकै छी, ताहिसँ बेसी नहि होइ छै नव। आ कोनो राइटरके जेना टेगोरेके भेलनि जे एते स्टोरी 105टा स्टोरी लिखलनि टेगोर आ हुनकर बहिन, ई दुनू गोटे भारतके सबसँ पहिल शॉर्ट स्टोरी राइटर छथि, हमसब जनै छियै। लेकिन ओहो जे 105टा स्टोरी लिखने छथि ताहिमे बहुत स्टोरी अहाँके लागत एहन जे ई स्टोरी प्योरली ओरिजिनल नहि छियै, आन कतौका छियै। किया तऽ टेगोरके जते चीज अहाँ देखै छी, जेना म्यूजिके देखै छी तऽ म्यूजिकमे अहाँ देखब टेगोरके तऽ आधासँ ज्यादा अहाँके भेटत Tamil temple music, Kannada music, Rajasthani music, Punjabi music, तकर फ्यूजन। एखुनका जे बड़का फ्यूजनिस्ट छै ए आर रहमान, ओ कहै छथि जे one of the biggest fusion musician is Tagore. ई मिक्सचर करब बहुत जरूरी होइ छै। तऽ अनुवचन एकटा बड़का प्रक्रिया होइ छै, ई हैत, ई करबे करतै लोग। अहाँके स्टोरी लऽ कऽ आओर आगाँ बढ़ि जेतै। अहाँके लागत तपन सिन्हाके एकटा फिल्म देखने छी पलातक, बहुत फेमस फिल्म छलै, अनूप कुमार तकर हीरो छलथिन, जे ओ हर जगह जाइ छै आ यात्रा जे प्ले होइ छै, बंगलाके ओहि जमानामे होइ छलै यात्रा नाटक, तऽ ताहिमे ओ अभिनय करै छै आ ओ गीत लिखै छै, बहुत सुन्दर लिखै छै, लोकके बहुत पसिन्न होइ छै। तकर बादमे जखन ओकरा when you want to tie him down to some relationship, जखन अहाँ चाहै छी जे आब ई बियाह कऽ लिअ, एतऽ रहि जाय, एहि यात्राके जे ग्रुप छै एहि ग्रुपमे रहि जाय, तखन ओ पड़ा जाइ छै। तऽ सिनेमाके नाम छै Palatak. At the end of the film अहाँ देखै छी जे he disappears in thin air. आ ई नवका बात नहि छै। अहाँ एखन वर्ल्ड सिनेमामे बहुत सिनेमा अहाँ देखब एहन जे अहाँ अन्तमे देखब जे एकटा धुंधला भऽ जाइ छै, जे अहाँके पता नहि चलै छै जे एंड की भेलै, एंड एना किए भेलै, एंड कोनो आन तरीकासँ भऽ सकै छलै। इनफैक्ट लिटरेरी क्रिटिसिज्ममे, साहित्यालोचनमे एकटा बड़का समस्या ई आबि गेल छै जे एकटा स्टोरीके लऽ लै छै। एखन जखन क्रिएटिव राइटिंग जखन पढ़बै छै केओ, तखन एकटा स्टोरीके लऽ लै छै आ ई विचार होइत रहै छै जे ई स्टोरीके जे ई जे हम देखलियै जे एंड छै, without this end how can it be further, how can it be different from that end, can it be different from that end? तऽ तखन चैलेंज ई होइ छै, क्लासमे जते 20 गोटे बच्चा सब रहै छै पढ़ै लए क्रिएटिव राइटिंगके, तकरा सबके भीतरमे ई डिस्कशन होइ छै जे एहि स्टोरीके हम कोन कोन तरहसँ आर एंड हम कऽ सकै छलियै, ई भऽ सकै छै। आ ई एकटा प्रक्रिया भेलै, तेँ हम एकरा अनुवचन प्रक्रिया हम कहै छी, जे ई कथा लेखनके एकटा बड़का बड़का सुविधा ई छै आ बड़का चैलेंज ई छै जे अहाँ एकटा कथाके कोनो कोनो कथाके अन्त नहि होइ छै। एकटा कथाके जहाँ अन्त होइ छै ओतऽसँ अहाँ एकटा नवका कथा शुरू कऽ सकै छी। यहाँ हमसब देखै छी सिक्लिसिटी एकटा होइ छै, रामायण छै, महाभारत छै, जते हमरा सबके स्टोरीज छै, अरेबियन नाइट स्टोरी जे छै, की भेलै जे अहाँ भरि राति हमरा कथा सुनाउ, कथा अहाँके बन्द भऽ जायत तऽ हम अहाँके मारि देब, सएह ने भेलै। बेताल चढ़ि जाइ छै ऊपरमे आ कहै छै जे अहाँ आंसर हमरा दऽ देलहुँ तऽ ई भऽ जायत, आंसर नहि दऽ सकलहुँ तऽ ई भऽ जायत। तऽ अहाँ देखियौ हर स्टोरीमे एकटा साइकिल जकाँ घुमि फिर कऽ आबैके एकटा बात होइ छै। All the stories in the world are basically cyclical. एहिमे एकटा अजीब स्थिति एहन होइ छै जे जखन अहाँ कतहु खतम करै छी, लागै छै जे एतऽसँ आब नवका कथा शुरू भऽ सकै छै। तेँ जखन ई सीरियल लेखक सब जे लिखै छै, जे हमसब जखन लिख रहल छलहुँ मैथिलीके पहिल आ भरिसक अन्तिम सीरियल एखन धरि बनल छै नैन न तिरपित भेल, 75टा एपिसोड ओहिमे आयल छै। आ देखब ई शुरू भेल छलै हमर एकटा नाटक प्रत्यावर्तनसँ। जँ केओ नहि पढ़ने छी प्रत्यावर्तन तऽ पढ़ि सकै छी कखनो, किएक तऽ हम तऽ कथाकार नहि छी, हमरा तऽ फँसा देलखिन कथाकार कहिके कथाके विषयमे बाजऽ लए। लेकिन प्रत्यावर्तन जे हमर स्टोरी छलै ओ स्टोरी एहन छलै, ओकरमे एकटा हमर विचार ई छलै जे केओ सहरसाके बोली बाजि रहल छै आ केओ दरभङ्गाके बाजि रहल छै, तऽ ओ जे लड़का जे छै से विदेशमे पढ़ने छै लेकिन basically he is from Darbhanga, ओ अपन ठेठ बाजि रहल यऽ, आ ई लड़की जे छै सहरसाके गाँवके एकटा छै तऽ ओ अपन अजीब तरीकासँ ओ अपन बाजि रहल यऽ। तऽ दुनू गोटेमे जे प्रेम होइ छै या दुनू गोटेमे मुलाकात जे होइ छै से how do they negotiate, ई भेलै बेसिक स्टोरी। आ ताहिमे किछु पॉलिटिक्स छै, ताहिमे राजनीति छै आदि आदि। बट जखन ओकरा ओकर ओकरा अराउंड that जखन एकटा कम्प्लीट सीरियल बनबैके बात भेलै, it became very different. Then politics became more important, then poisoning of somebody became more important, intrigue, family intrigue भेलै बहुत इम्पोर्टेंट भेलै। तऽ अहाँ ओ एपिसोडके बढ़ाके जा सकै छी, बढ़बैत जाउ बढ़बैत जाउ बढ़बैत जाउ बढ़बैत जाउ। अहाँके शुरूमे हमरा सबके लागल जे 35टा एपिसोड काफी छै, तकर बाद लागल जे नहि 35टासँ केना हेतै, किया तऽ बिहारमे बिहार डी डी मे प्राइम टाइममे आबि रहल छलै आ मृदुला सिन्हा जकाँ फेमस जस्टिस जे छथिन ओहो हमरा सबके फोन कऽ के कहि रहथिन जे हम तऽ सब किछु काज छोड़िके बैस जाइ छियै जे रवि दिन ओ एपिसोड देखै लए जे एकर बाद की हेतै, एकर बाद की हेतै। तऽ सब केओ जखन ई कहि रहल छलै तखन हमसब सोचलियै अच्छा 35टामे खतम कऽ देबै, बढ़बै छी एकरा, आर बढ़बै छी, आर बढ़बै छी, तऽ बढ़ैत बढ़ैत 75टा भेलै। एक्चुअली अहाँ चाहै छी तऽ ओकरा आरो बढ़ा सकै छी। तऽ कोनो स्टोरीके कोनो एंड नहि होइ छै। तैँ हमरा लागल जे ई एकटा टेक्निक जे छै स्टोरी राइटिंगके, this is something which is worth learning and ई मैथिलीके लेल बहुत महत्वपूर्ण छै जे एहि तरहके नव जे आइडिया जते छै क्रिएटिव राइटिंगके फील्डमे से आइडिया सब मैथिलीमे आबै। आ पोएट्रीके एक्सपेरिमेंट बहुत बेसी भेल छै मैथिलीमे। जँ अहाँ देखब नीक जकाँ जतेक वाद विवाद शुरू भेल छै शुरू एकदम हम आधुनिक युगके कहै छी। मानि लियौ यात्री जीके जँ मानै छी जे आधुनिक कवि, पहिल आधुनिक कवि छथि, तऽ तखनसँ लऽ कऽ एखन धरि जते विधि वाद विवाद भेल छै मैथिली कविताके क्षेत्रमे, कथामे एते बेसी वाद विवाद नहि भेल छै। लेकिन कथामे ई जरूरी छै एक्सपेरिमेंट करैके, किया तऽ एखन अहाँ देखब जे दुनिया भरिके जे कथा हम पढ़ि रहल छी, अफ्रीकन कथा सब, पापुआ न्यू गिनियाके कथा सब, गिनी बिसोके कथा सब, अहाँ जे अजीब अजीब तरहके कथा, तकर जे कैरेक्टर सब उभरिके आबि रहल छै। एकटा उपाय तऽ छै जेना लिली राय केने छै जे ओ सबटा मैथिलीमे बाजथि, लेकिन से एकटा एकटा उपाय भेलै। लेकिन हमरा कहब ई छै जे एते तरहके एक्सपीरियंस आब जेना हिनके एक्सपीरियंस जे दुनिया भरिमे घूमैके एक्सपीरियंस छनि, ओ जो कथा लिखब शुरू कऽ देथिन, दुनिया भरिके एतेक कैरेक्टर हिनकर भीतरमे आबि जेतनि, एते तरहके। I am sure he must have met millions of people, thousands of people, जे एते तरहके भेँट घाट भेने छै, भेल छै। हमरे जीवनमे करीब 30टा 33टा देशमे गेल छी, तऽ कते तरहके लोकसँ मुलाकात छै, कते तरहके छै। तऽ से कथाके अन्त कोनो नहि हेतै ओहि तरहके कथाके। तऽ से एकटा बहुत जरूरी छै जे हमसब कोनो नव परिप्रेक्ष्यमे बात सोची, नव तरहके कथा लिखाइके बात सोची। अन्तमे एतबे हम कहब जे एकटा बड़का झगड़ा हमरासँ भेल छै सुनील गंगोपाध्यायके। पता नहि अहाँ सबके के, तऽ हम बंगलोमे करै छी बहुत काज करै छी आ मैथिलीमे काज करै छी, तऽ मैथिलीवला सबके बंगलाके हमर कोनो पते नहि होइ छै। तऽ सुनील गंगोपाध्याय जे अहाँके पता छै जे Sunil he was one of the finest novelist of India. तऽ हुनकर हम 80टा नॉवेल पढ़ने छी। तऽ 80टा नॉवेल पढ़बाक बाद I started actually trying to find out what is his success mantra, कि वाइ is it जे ओ ओकर सभटा नॉवेल एते बिकै छै, एते पॉपुलर छै, एते सिनेमा बनै छै, एते ओकर बिक्री छै, मतलब एते पॉपुलरिटी केना छै। तखन हम geometrically I started analysing and I found out that there are about 6 different formula that he uses in the entire story. ई मोन राखब जे सुनील गंगोपाध्याय एकटा बड़का साइंटिस्ट छथिन। ओ लिखब शुरू केलखिन नॉवेल, it's all right, लेकिन basically he is a science student. हुनकर रीडिंग असाधारण reading, and he did lot of reading. मतलब लाइब्रेरीमे जाके कोनोटा चीज जँ সেই समय जे उपन्यास छै ओहि जमानामे, if he is writing against Vivekananda, if he is writing against the established people in the world, तखन ओ पढ़िके लिखै छथि। एना नहि जे ओ बिना पढ़ने लिखै छथि, बहुत रिसर्च कऽ कऽ तकर बाद लिखै छथि। लेकिन हुनकर सक्सेसके मंत्र की छै? तऽ हम एकटा प्लॉट कए कऽ हुनका देखेने छलियनि। 45 पेज एसे, बांग्ला उपन्यासेर शरीर एकर नाम छलै उपन्यास ओकर एसेके। तकर बादमे हल्ला मचि गेलै, किया तऽ ओ एकटा लम्बा पत्र हमरा लिखलखिन इन प्रोटेस्ट कि, आ तकर बाद हम तकर जवाबमे एकटा लम्बा पत्र लिखलियै, फेर ओ लिखलखिन, फेर हम लिखलियै। ई सबटा बादमे छपल छै। The whole thing is actually available in documented form. तऽ मैथिलीके एहन कोनो वाद विवाद विचार कथाके लऽ कऽ नहि भेल छै जे कोनो कथाके जहाँ मानि लिअ लिलिए रेके लै छी आ कहै छी जे ई बहुत सक्सेसफुल छथिन, तऽ किए? What could have been better? आओर नीक केना भऽ सकै छलै? ई डिस्कशन कतहु नहि छै मैथिलीमे। ई बहुत जरूरी छै डिस्कशन करब, किया तऽ हमसब बहुत मतलब रेवरेंशियल बहुत बेसी छी। ई हमर बाबा छथि, ई हमर फलाना छथि। Forget about it. In writing, everybody is equal. अहाँ ओ लऽ के देखियौ आ यू टियर it apart. अहाँ देखियौ, ओकर एनालिसिस करू, अहाँ ओकर डिस्कशन करू डिटेलमे आ देखियौ जे how could it be better. तहन अहाँके कथा एहन आगू बढ़त जे आइ अहाँ हिन्दीमे देख रहल छी जे भऽ रहल छै, जे अहाँके एखन कथा लेखनमे भारतीय क्षेत्रमे, भारतमे, हम विदेश तऽ छोड़ि दै छी, मने हंड्रेड इयर्स ऑफ सॉलिट्यूड वगैरह जे तरहके स्टैंडर्डके राइटिंग छै, हम ओकरा जँ छोड़ि दी, तैयो हम भारतोमे जते नीक नीक एक से एक नीक कथाकार छथि आन आन भाषामे, ओसभ कोना आगू बढ़ने छथि, से तऽ बड़का समझैके बात छै जे बहुत वाद विवाद होइत रहै छै। से बहुत जरूरी छै कि। आ दोसर बात जे अनुष्का कहलखिन, जे एकटा बहुत नीक बात कहलखिन जे मैथिली सुनैमे सेहो बहुत बहुत जरूरी छै सुनब। तऽ हमरा सबके छलहुँ मैसूरमे, हमरा सबके नौकरी भेटल जखन हमसब रिटायर करै जाइ छलहुँ सी I L मैसूरसँ, तखन हमरा गोपाल कृष्ण गाँधी गवर्नर छलथिन वेस्ट बंगालसँ, हमरा ईमेल पठेलखिन आ एकटा फोन केलखिन। कहलखिन आउ के एतऽ रामचन्द्र गाँधी गुहा रहथिन, रामचन्द्र गुहा कहलखिन जे अहाँ जाउ, एक बेर अहाँ ओतऽ भेँट घाँट करू। तऽ हम गेलियै, कलकत्ता गेलियै तऽ 3-4 घण्टा गवर्नर हाउसमे बितलै। तकर बाद ओ एकटा पत्र देलखिन जे अहाँ शान्ति निकेतन विश्व भारतीमे आबि जाउ, किया तऽ you had promised me that you will come back to Bengal. तऽ हम जखन हमरा ई ऑफर आयल कि तऽ ऑफर तऽ हम तऽ अप्लाई नहि केने छलहुँ, तऽ हमरा ओतहिसँ एकटा अपॉइंटमेंट ऑर्डर आयल छल आ हम घर घुरि रहल छलहुँ तऽ I was actually walking on two steps above the ground, एना एना चलै छलहुँ, किया तऽ टैगोरके लैंडमे हम जा रहल छी, हुनकर कथा, हुनकर कविता, हुनकर पेंटिंग, हुनकर म्यूजिक, ओहि लाइनमे हम जा रहल छी। तऽ हम जाके पत्नीके कहलियै, पत्नी हमर बंगालके छथिन, बहुत गोटे जानै छै, बहुत गोटे नहि जानै छै, तऽ हुनका कहलियनि तऽ हुनका जे चलू तऽ जाइ छी, घुरै छी, कमसँ कम झगड़ो ओतऽ लोक करतै तऽ बंगलोमे ने करतै। तऽ से बहुत जरूरी छै जे that you know you like your language. आ दोसर बात ई जे हमसब कने मैथिलीके आइसोलेशनमे लऽ गेल छी। आइसोलेशनमे नहि रहबाक चाही। एकटा विक्टिम मेंटेलिटी बहुत दिनसँ हमरा सबके चलि रहल छै जे Hindi is trying to dominate us. हँ, आब भऽ गेल छै जे तऽ से एकटा बहुत जरूरी छै, एकटा बहुत जरूरी छै ई बुझब जे हमसब विक्टिम नहि छी ककरो, nobody is trying to dominate us. हमसब अपने दोषसँ, अपने मतलब अकर्मण्यतासँ अपन विक्टिम बनि गेल छी। तऽ we have to get out of that victim psychology, victim mentality, and we have to really explore. आ जे हम पहिने कहने छी जे अहाँ कथाके एकटा बीज लिअ आ छिड़िया दिअ तऽ अहाँके देखब कते कथा उभरि के आबि जेतै। Thank you.